नमस्कार, मैथिली ऑनलाइन पर स्वागत अछि। हम अंजू कर्ण। बरसात के मौसम में मात्र देखाय वाला डौसा बेंग के अस्तित्व संकट में पड़ैत गेल अछि। बढ़ि रहल शहरीकरण, कीटनाशक के प्रयोग आ शिकार लगायतक कारण सँ एहि जीव के अस्तित्व संकट में रहल अछि। मैथिली ऑनलाइन के ई रिपोर्ट। मानसून शुरुआत के पहिल वर्षा संगे तराई आ पहाड़क पानी जमा वाला ठाम सब में देखाय वाला ई पीयर रंग के जीव मैथिल भाषी क्षेत्र में ढौसा बेंग के नाम से चिन्हाइत अछि। वर्षा ऋतु में ई बेंग पोखरि, धान खेत आ पानी जमा वाला ठाम सब में एके लय में अपन गीत गुंजन करैत सुनल आ देखल जा सकैत अछि। नेपाल में भेटय वाला विभिन्न 34 प्रजाति के बेंग मध्यक ई एकटा प्रजाति अछि। अंग्रेजी में टाइगर फ्रॉग कहि कऽ चिन्हाय वाला ई बेंग मिथिलांचल के समथर भूभाग से लऽ कऽ 1600 मीटर तक के ऊंचाई में भेटैत अछि। बरसात ऋतु में मात्र देखाय वाला ढौसा बेंग वर्षा पश्चात के समय में गहीर खधिया आ धरती नीचा के छिद्र सब में ठंडा मौसम में शीत आ गर्मी में ग्रीष्म निद्रा में लीन रहैत अछि। वर्षा ऋतु के समय के ढौसा बेंग सब शरीर के लेल आवश्यक चर्बी जमाबऽ के आ संतानोत्पत्ति के लेल उपयोग करैत अछि। जीवशास्त्री रामचंद्र अधिकारी बेंग बाजऽ के विषय के ओकर प्रजनन प्रक्रिया संग जोड़ि कऽ विश्लेषण करैत छथि। मादा के आकर्षण करऽ लेल नर बेंग सब आवाज निकालैत आयल अधिकारी के कहब छनि। ढौसा बेंग के आवाज वर्षा ऋतु के आगमन के पुष्टि तऽ करिते अछि, साथे किसान सबके धान खेती करय लेल उत्साहित सेहो करैत अछि। जमल पानि आ खधिया सबमे एक सुरमे बेंग बाजऽ लगला पर कतेको किसान सब तेकरा पानि पड़ऽ के अग्रिम संकेत के रूप में लैत अछि। बेंग सब कीड़ा फतिंगा, मूसक बच्चा, फसल में हानि करय वाला कीड़ा सबके खाइत अछि। पर्यावरणीय संतुलन कायम राखऽ में महत्वपूर्ण भूमिका रहल एहि जीव के अस्तित्व हाल संकट में अछि। बढ़ि रहल शहरीकरण के कारण खेती योग्य जमीन घटैत गेनाइ, कीटनाशक के प्रयोग तथा माउस खाय के उद्देश्य सँ कयल जाय वाला शिकार के कारण एहि बेंग के जीवन संकट में पड़ल अछि। अंतर्राष्ट्रीय कानून में संरक्षण के सूची में रहल ढौसा बेंग नेपालक किछु समुदाय माउस खाय लेल सेहो शिकार करैत अछि। कोनो एकटा जीव लोप भेला पर सौंसे सृष्टि चक्र प्रभावित होइत अछि। पर्यावरणीय संतुलन में महत्वपूर्ण भूमिका रहल ढौसा बेंग के संरक्षण करबाक जिम्मेवारी हमरे सभक अछि। मैथिली ऑनलाइन के लेल नवीन कर्ण, विराटनगर।